छी मिथिला मिरर। डॉक्टरके भगवानके रूप कहल जाइ छनि आओर जखन प्रत्यक्षमे एहन चीज देखऽ लए भेटैत अछि तऽ ई साबित भऽ जाइ छै जे सचमे डॉक्टर भगवानके रूपे होइ छथि। हमरा सब एखन मेडी वर्ल्ड हॉस्पिटलमे छी। मेडी वर्ल्ड यानी कि सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल छै आओर बता दै छी कि ई घटना 2 तारीखके भेल छलै जखन बाइकसँ 3 गोटे सवार भऽ कऽ जाइत रहथि आओर बेला गुमती पर ई एक्सीडेंट होइत छै आओर ट्रकसँ होइ छलै। बचऽके कोनो सम्भावना नहि आओर जाहि हालतमे हॉस्पिटल हिनका आनल जाइ छनि ताहिके बाद डॉक्टरे कहि सकै छथि जे कोन स्थितिमे छलथि। हम हुनकासँ बात करब आओर जानब जे केहन स्थितिमे ई एतऽ आयल रहथि आओर जे भगवानके रूप छथिन डॉक्टर से तऽ सद्यः ई प्रमाण भऽ रहल अछि कियाकि हिनकर ब्रेनमे बहुत चोट लागल रहनि आओर ब्रेन खोलि कऽ ऑपरेशन कयल गेलनि हेँ। डॉक्टर इरफान एहि मेडिवर्ल्डके डॉक्टर छथि। मेडिवर्ल्ड हॉस्पिटलमे छी हमसभ। डॉक्टर इरफान छथि हमरा सब सङ्गे आओर जानब जे पेशेंट की केना स्थितिमे आयल छलखिन, केहन स्थितिमे आयल छलखिन। तकरीबन 3 बजे 2 मई को ये मरीज हमारे पास आए थे। ये एक्सीडेंट जो है ये बेला मोड़ है दरभंगा में, वहीं पे एक्सीडेंट हुआ था और इस पे बाइक पे 3 लोग से थे, ये इनके 3 बच्चे थे और ये खुद ड्राइव कर रहे थे और इन्होंने हेलमेट पहना हुआ था, जिसकी वजह से इनका जो है एक्सीडेंट तो बहुत ख़तरनाक हुआ था, पर इनका सर जो है वो हेलमेट की वजह से बच गया, मगर सर में इतनी गंभीर चोट थी जिसको EDH कहते हैं। तो पेशेंट जो है गैस्पिंग कंडीशन में हमारे पास आए थे। गैस्पिंग कंडीशन का मतलब ये हुआ कि तकरीबन जो है सांस जाने ही वाली होती है, ठीक है ना, रेस्पिरेटरी सिस्टम फेल्यूर होने लगता है तो उसको गैस्पिंग कंडीशन कहते हैं। उस कंडीशन में आए थे, फिर जल्दी से इनको इंटूबेट करके वेंटिलेटर पे हम लोगों ने रखा था और फिर घर वालों से बात करके उनको समझा के कि जो है इनका दिमाग खोल के ऑपरेशन जो है करना पड़ेगा और उसके बारे में सारी गंभीरता के बारे में इनके घर वालों को बताया गया और इनके घर वालों ने विश्वास के साथ कहा कि ठीक है डॉक्टर साहब आप कीजिए, अगर इसमें बचने की चांस है तो कीजिए। तो हम लोगों ने 2 तारीख के ही रात में इनका ऑपरेशन करवाया था ब्रेन खोल के और ये सक्सेस रहा और पेशेंट आज ठीक है, इनकी जान बच गई। कते परसेंट चांस रहै छै एहन एहन पेशेंट जहन एहि स्थितिमे आबै छथिन तऽ कते? एहिमे एहन छलै कि अगर ऑपरेशन नहि हेतै तऽ 100% मौत छलै। अगर ब्रेन खोल के सर्जरी करके अगर खून के निकाल देवल जाओ तो 50% चांस जीवित बचे के चांस भे जाइ छै, से छलै। तऽ मतलब कि फैमिली वाला सब रिस्क लै लए तैयार रहै छथिन एहन सब केसमे या डॉक्टरके अपना कतेक मतलब एहिमे रहै छनि बिलीफ कि हँ ई ठीक भऽ जेतै? देखियौ, ऐसे तऽ जान के जे मालिक छथिन भगवान छथिन, डॉक्टर सब कोशिश कर सकै छथिन, से हमसब कोशिश करै छी, ठीक है। ई केसमे हमरा चांस रहै कि अगर हिनकर अगर ब्रेन खोल के जल्दी ऑपरेशन भए जेतै तऽ ठीक भए सकै छथिन आ इनका परिवारके जे निर्णय रहै बहुत सही रहै कि जल्दी से मान गेलथिन ऑपरेशनके लेल और ओही रातमे ऑपरेशन भेलै और आहिस्ता आहिस्ता जे है एक दिन पेशेंट वेंटिलेटर पर रहथिन पोस्ट ऑपरेशन, ओकरा बाद वेंटिलेटर से बाहर आ गेलथिन और आहिस्ता आहिस्ता सुधार छलै। कएटा स्टेज पड़ल छनि आर की? नहि, दिमागके तऽ बहुत पूरा एहिमे चोट रहै, पूरा खुलल रहै, तऽ तकरीबन 25टा स्टिच जे छलै इनकर माथामे पड़ल छलै। आओर हिनका संगे बाकी जे आओर 2 गोटे बाइक पर छलखिन हुनकर सब? हँ, 2 गोटे इनकर एकटा लड़की रहै आ 2टा लड़का रहै, 2टा लड़की आ एकटा लड़का, एकटा लड़का एकटा लड़काके जे छलै से पैरमे फ्रैक्चर छलै तऽ ओहिमे प्लास्टर लगाके घरे भेज देवल गेलै आ दूसरा जे बड़ा लड़का रहै इनकरा, उनकरा लड़काके काफी ज़्यादा टूटल रहै, टांग थाई वाला बोन होइ छै फ्यूमर से टूटल रहै तऽ ओहिमे स्टील लगाके 2 दिन बाद हुनकर छुट्टी कर। पेशेंट के एखन की स्थिति छनि, माने डिस्चार्ज के पोजीशन में छथिन या फिर कतेक दिन और? अब देखियौ, आज तऽ टाका उका सब कटि गेल छलै आ पेशेंट के कंडीशन पहले से बहुत बेहतर छलै, तो 1 से 2 दिन में पेशेंट के उम्मीद छलै कि डिस्चार्ज भए जेथिन। देख सकै छी अपने सब जे डॉक्टर कहबे केलथि हँ जे कोन स्थितिमे आयल रहथिन ई पेशेंट और पेशेंटके जे घरके लोक छथिन हम हुनकोसँ बात करब। केना भेल रहै, केना एक्सीडेंट भेलै और घरसँ निकलल रहथिन की कतऽ जाइ छलखिन? हमरा सबके तऽ ओते पता नहि, हम कलकत्तामे रहै छी। हमरा तऽ खबर भेल हमर भाइके एना होलै हन। ओ घरसँ आबै छलै, पहिले वाइफके नैहरामे दऽ एलै, बगलेमे नैहरा हइ वहाँपर, वहीँपर दऽ एलै। लास्टमे बच्चा सबके लऽ के आएलै। ओ आबैत खुनामे ओ अपना साइडेपर हइ, किन्तु ट्रकवला बेब साइडमे छलै, ओ बेब साइडमे एकरा ठोकर मारलकै हँ। हमर सबके घरवला सब फोटो फोनमे घीचके रखले है जे कोन एस टी सी मे हमर भाइके ठोकर लगलै हन। ऑपरेशन भेलै तहन अहाँ एतऽ रहियै? नहि, हम नहि छलहुँ। हम जब ऑपरेशन भऽ गेलै हन तऽ हम एक दू दिनके बाद लेके हम कलकत्तामे रहै छी, ओहि चलते हमसब जेनाहिते सुनलहुँ ओनाहिते हमसब निकलि गेलहुँ। हमसब यहाँ हम 4 तारीखके एलहुँ। एक तरहसँ हिनका जीवन दान भेटलनि हेँ, कियाकि ओ जे स्थिति रहनि ताहिमे तऽ बुझियौ जे मौते होइ छै बेसी गोटेके। तऽ की एहिपर की कहनाम अइ? आब तऽ हमरा लिए तऽ डॉक्टरे सब भगवान भेलखिन जे हमर भाइके बचा लेलखिन, हुनके सबके भगवान बोलै छियनि। आ ओ हुनका सबसँ आरो एकटा भगवान हइ सेहो उएह भगवाने सब अभी बचौलखिन, किन्तु अभी कनि थोड़ा नर्भसा रहल हइ, कखनो चिन्है कखनो नहि चिन्है हइ, इएह हइ। धीरे धीरे रिकवर करथिन। हँ, बच्चा सब ठीक छथिन? बच्चा सब ठीक है, एगो लड़का है से ओहि लड़काके कनि रातसँ कनि कहियो कहियो दर्द कर रहे है, आ लड़की ठीक है। लड़का के दर्द है और रात के दर्द होत रहे है। एकटा आओर सवाल डॉक्टर साहब, जे ब्रेन के जे फंक्शन छै से की प्रॉपर छै या फिर कोनो कॉन्शियसनेस में कोनो दिक्कत बाद में? देखियौ, एहिमे जे छलै कि एक्सीडेंट होइके बाद दिमागमे जे चोट लगै छै से चलते पेशेंटके मानसिक संतुलन तनिका खराब भए जाइ छै, से धीरे धीरे ओकरा ठीक होइमे कमसँ कम जे है 1 महीनाके टाइम लग जाइ छै। ओकरा ठीक करैके चलते दवाइ चल रहल छलै हिनकरा। मानसिक संतुलनमे की मे अपन घरके लोकके नहि चिन्हैत हेथिन या? आहिस्ते आहिस्ते चिन्ह जथिन, आहिस्ते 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 आहिस्ते। तऽ उएह छै कि मेमोरी लॉस? हँ, मेमोरी लॉस नहि, शॉर्ट टर्म मेमोरी लॉस छलै, फिर आहिस्ते आहिस्ते आ जेतै सारा मेमोरी। ब्रेनमे कोनो क्लॉटिंग? क्लॉटिंग तऽ रहै, सब निकाल देल छलै। एखन प्रॉपर? हँ हँ, प्रॉपर ठीक छै। देख सकै छी अपने सब। आओर एकटा आओर पॉइंट जे नोट करऽके बात छै जे ई हेलमेट पहिरने रहथि तैँ जे छै से हिनकर जे ई आकार छनि सरके से चपटा नहि भेलनि, ताहि दुआरे हिनकर बचऽके चांसेस बेसी छलनि। तऽ इहो एकटा सेकेंड पॉइंट छै जे अहाँ सबके याद राखऽ पड़त जे जखन अहाँ सब बाइकपर राइड करी तऽ कमसँ कम हेलमेट जरूर पहिनी। आओर दोसर जे बात छै जे डॉक्टर भगवान छथि से तऽ प्रत्यक्ष प्रमाण भऽ रहल अछि, कियाकि एहि पेशेंटके जीवनदान भेटलैए आओर ई डॉक्टरेके हाथमे छलनि कि ओहि समयमे क्विक डिसीजन लऽ कऽ परिवारवलाके कहि कऽ, आओर परिवारवलाके सेहो एहिमे बहुत बड़का हाथ छनि जे ओसभ तुरन्त एहि चीज लए रेडी भेलथि आओर ई ऑपरेशन सही समयपर कयल गेलै। कहबे केलथि हँ जे जेहन स्थितिमे ओ आयल रहथि ताहिमे बचऽके चांसेस बहुत कम रहै छै, आओर अगर ब्रेन खोलिके ऑपरेशन कयल जाइ छै तऽ डॉक्टरके ई आशा रहै छनि कि 50% चांसेस बचऽके रहै छै आओर 50% नेगेटिव छै। तऽ ताहि हालातमे एहि तरहके डिसीजन लऽ कऽ डॉक्टर सब जाहि तरहे एहि पेशेंटके बचेलथि हँ, आओर ट्रकसँ एक्सीडेंट भेनाइ यानि कि अपने सोचमे आबि जाइ छै जे कोन तरहक स्थिति भेल हेतै तखन। तऽ ई लगातार हमरा सबके रोड एक्सीडेंट आओर ई सब देखऽ लए भेटैत रहैया, लेकिन एहन सन केस जाहिमे पेशेंट सब बचि जाइ छथि आओर डॉक्टर जे छै से भगवान रूपी वरदान बनि कऽ एहि सब केसमे काज करै छथि, एहन एहन चीज देखऽ लए बहुत कम भेटैत अछि आओर नीक लागैत अछि जखन एहन तरहक देखऽ लए भेटैत अछि। कोनो परिवार बचि गेलै, एकटा जान नहि बल्कि ओहि सङ्ग पूरा परिवार बचि गेलै। आओर ओहि क्षणमे जखन पेशेंट एतऽ आयल रहथि तखन ई धन्यवाद देबाक चाही हॉस्पिटलोके जे ओहि ट्रॉमा पेशेंट लए हर चीज एतऽ अवेलेबल रहै आओर तखन ओहि तरहक ऑपरेशन कामयाब भऽ सकलै। नहि तऽ हमरा लागैत अछि अगर कोनो चीजके कमी एहि तरहक अस्पतालमे भेटै तहन फेर एहन एहन पेशेंटके बचेनाइ बहुत मुश्किल छै। तऽ डॉक्टर आओर डॉक्टर सङ्गे हॉस्पिटल मेडिवर्ल्ड हमरा लागैत अछि कि एहि पेशेंट लए बहुत बड़का वरदान भेलनि हँ। आओर ई कहबिएमे छै कि डॉक्टर भगवाने होइ छथि, तऽ ई प्रत्यक्षमे सेहो देखऽ लए भेटल हँ। आओर अहिना सन अलग अलग जगहके न्यूज जे छै से लऽ कऽ अपने लोकनिके सोझाँ अबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, मेडिवर्ल्ड, दरभंगा।